जय मिथिला। हम गुंजन ठाकुर, एखन अहाँ सब देख रहल छी मिथिलाके आवाज। एखन हम छी बेनीपट्टीके जरैलके बेनीपट्टी हनुमान चौकसँ जे जरैलके रास्ता गेलैए, जरैलेके बुझियौ नवटोली, नवटोली जरैले बुझियौ जरैल नवटोलीके बीचेमे छी। रास्ता जे छै से जे छै से देखै छी हालत रास्ताके। आओर ई रास्ता जे छै से प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना छै, जकर वीडियो हम आगाँ जरैल गाँवके वीडियो काल्हिखन रही डालने, जे गाँवमे जे पानि लागल छै, जे भरि ठेहुन पानि लागल छै, जे गाड़ी डूबि जाइ छै ओहिमे, ततऽके वीडियोके हम काल्हि कलका वीडियोमे देखेने छलहुँ हेँ, एहिसँ पहिलुका वीडियोमे। आओर एखन ई हम ओम्हरसँ फेर आगाँ निकललहुँ हेँ आइ, तऽ आइ देखै छी तऽ ई गाममे जे छै से अहाँके ई हालत ई रास्ताके, जे ई प्रधानमंत्री ग्राम सड़क योजनाके ई रास्ता छै, जे रास्ता बनि चुकल छै। आओर ई बनलाके बाद ई जे रास्ता छै से देखै छियै जे तेहन स्थिति छै एहिठिनाके जे ककरो गाड़ी स्लिप कऽ जेतै, ककरो साइकिल स्लिप कऽ जेतै, केओ पएरे स्लिप कऽ जेतै, पएरे स्लिप कऽ जेतै, कतऽ खसतै, ककर पएर हाथ टुटि जेतै, तकर ठेकाना नहि छै। ई रास्तापर देखै छियै हालत कतेक दूरके हालत छै। हम देखै छियै जे केवल माटि छै। ककरो अगर स्लिप कऽ गेलै गाड़ी, चाहे किछु स्लिप कऽ गेलै, तऽ ओ आदमी खसतै तऽ ओकर की हालत हेतै से के जनै छै। एकर एहिके हालत की हेतै, एकरा के देखैवला छै? विधायक जी एहि बाटे अबैत जरूर हेताह, लेकिन विधायक जीके नजरि नहि पड़ै छनि, आँखिमे देखै नहि छथिन, किएकि तऽ ओ अथिन चारि चक्कासँ, ओ चारि चक्कासँ अथिन स्कॉर्पियो बोलेरोसँ, जे हुनका तऽ नहि कोनो दिक्कत हेतनि, लेकिन जे साइकिलसँ अतै, जे मोटरसाइकिलसँ अतै, ओ केना चलै छै, ओ कतऽ खसै तकर ठेकाना नहि छै। रास्ता परमे ओकरा की दिक्कत छै, एहि चीजपर विधायक जीके देखबाक चाही, लेकिन विधायक जी तऽ अथी नहि देखऽ लेल। केओ आदमी खसि पड़तै, ओकरा तऽ यदि टाँग हाथ टुटि गेलै तऽ ओकरा तऽ इलाज करबऽ लए विधायक जी नहि रहथिन, ओकरा देखऽ लए विधायक जी नहि रहथिन, लेकिन एहि चीजके रास्ता बनाबऽ लेल तऽ विधायक जी आबि सकै छथिन। लेकिन ओ विधायक जीके कोनो नजरि नहि छनि रास्तापर। एखन बारिशके समय छै, वर्षा सेहो भऽ रहल छै। हम तऽ ओतऽ घुमैत रहै छियै। बहुत एहनो रिपोर्टर छथि, केवल विधायक जीके बात जे बजथिन कार्यालयमे बैस कऽ, मंत्री जी बैस कऽ हुनकर बातचीत उठा कऽ तुरन्त हाइलाइट करथिन, लेकिन ई रास्ता जे बनल छै, आइसँ ई 5 सालसँ ई हालतपर छै। रास्ता 5 सालसँ ई रास्तापर हालत छै। विधायक जी विनोद नारायण झा जीके, एहिसँ पहिले भावना झा छलथि हँ कांग्रेसके, लेकिन एहि चीजपर नहि ब्राह्मणे झा ध्यान देलखिन आ नहि विनोद नारायण झा जी ध्यान दऽ रहलखिन। आइसँ नहि, 5 सालसँ लगभग एहिपर निकलि रहल छै। गामके लोग, एहि आसपासके गामके लोग एहिके लेल कए बेर लिखिकऽ कलेक्ट्रेटमे देल गेलैए, मधुबनी, बेनीपट्टी, सब जगह लिखिकऽ देल गेलै, लेकिन एकर कोनो जाँच कार्रवाइ नहि छै। किआ एहिके लेल के छै देखऽवला, से हम जानऽ चाहै छी विधायक जीसँ जे की छै मेन रोड रस्ता छै, एहिके चीजके जाँच के करतै? बहुत दिक्कत छै, बहुत दिक्कत छै। आबऽ जाबऽके बड़ दिक्कत छै, गाड़ी पिछड़ै छै। पिछड़ै छै। अहाँके नाम की भेल? अजीत झा। कतऽ घर भेल? हमर तऽ घर भेल रहिका, लेकिन जा रहल छी जे छै से जरैल जा रहल छी। आबऽ जाबऽमे बड़ दिक्कत भऽ रहल छै। एहिमे जे गाड़ी स्लिप करै छै? बहुत गाड़ी स्लिप करै छै। काल्हि बाल बाल बचि गेलहुँ ओहिठमन। सही बात छै ने, एहिके चीजके देखऽ बाल लेल बाल बचि गेलहुँ ओहिठमन। जे छै से काल्हि काल्हि गाड़ियो उलटऽ लागल रहै एहिठमन। उल्टबे करतै, एकर हालत छै से उल्टबे करतै एहि परमे। बहुत लेकिन एहि दिक्कत चीजके छै। लेल देखल विधायक जी नहि हथिन। विधायक जीके एहि चीज पर ध्यान नहि छनि जे छै से। विधायक जी चुनाव लड़ऽ कालमे खाली कहथिन जे हम वोट लेबऽ, वोट दिअ, फल्लाँ काज करब, चिल्लाँ काज करब, लेकिन एहि रास्तापर एहि चीजके देखऽके लेल, एहि चीजके देखऽके लेल विधायक जी नहि रहथिन। आइ यदि ककरो गाड़ी स्लिप कऽ जेतै, केओ खसि पड़तै, तऽ ओकर इलाज करऽ विधायक जी रहथिन कि नहि रहथिन, से कहू। हम जानऽ चाहै छी विधायक जीसँ, विनोद नारायण झा जीसँ, जे कि रास्ताके यदि रास्ता यदि केओ खसलै एतऽ आबिकऽ, तऽ केओ ओकरा इलाज करऽ लए विधायक जी रहथिन कि नहि रहथिन देखऽ लए? ई हमरा विश्वास अछि जे विनोद नारायण झा जीके देखऽ नहि रहथिन, एकटा चीजपर देखऽ नहि रहथिन, लेकिन ओहि रास्ताके बनाबऽके लेल ओ कागज बनौथिन, ओहि रास्ताके इलाज करथिन, ओहि रास्ताके देखथिन। एहि चीजके माँग के करतै? एहि चीजके लेल के पब्लिकके कहनाम छनि जे हम लिखिकऽ सेहो देलिए, लेकिन ओ लिखला भऽ गेलै 5 साल, लेकिन एखन तक कोनो रिपोर्ट नहि छै। एखन तक किएक नहि छै रिपोर्ट? केओ ई जरूरी नहि छै जे गाड़ीवला से करतै, ककरो पयरे जेतै सेहो स्लिप कऽ सकै छै। माटि छै, ई माटि छै, पयरो आदमी स्लिप कऽ सकै छै। तऽ साइकिले मोटरसाइकिल स्लिप करतै से बात नहि छै। एतऽ देखै छियै ई रोड जे हमरा पाछाँसँ हनुमान चौकसँ ई रास्ता एलैए, आगाँसँ इहे जरैल गेलैए, जरैल जरैल बढ़ा गेलैए सीधे रास्ता, बुझलिए? ई हालत छै एतऽके। की कहि सकै छियै एहि परमे? एकर जे छै से हालत कखनो अथी नहि छै। विनोद नारायण झा जी विधायक जी छथि, मंत्री जी सब मारि रंग बिरंग के छथि, पदाधिकारी सब जहाँ तहाँ खाली भाषण देथिन जे चीजके केना की हेतै, लेकिन एकर केओ देखयवला नहि छै। ई चीजके देखऽ लेल केओ नहि छै। रास्ता जे छै से लगभग लगभग 5 सालसँ एनाहिते देख रहल छी हम। हम गुंजन ठाकुर, मिथिलाके आवाज सङ्गे एखन जरैलके नव हनुमान चौकसँ जरैलके जे मुख्य सड़क गेल सड़क जे गेलै ततऽसँ हम गुंजन ठाकुर।